हटू ने कपारे भंगा जाता आगा अबै छै। उठाओ ओहि साइड से पहिले। पहिले अहाँ फाड़ लिअ तब हम उठाएब। अच्छा रुकू। कोइ दैया। अहीं बुझै छियै। मारे तऽ पातर है आ एके बेर में फट दऽ उधरि गेली। लिअ पकड़ू तऽ। जहिया जहिया काज अबै हरान कऽ कऽ धऽ दै छियै अहाँ हमरा। लेकिन ई लाउ तऽ। ये अहाँ केहन बात करै छी? तिला संक्रांति सन पाबनि चूल्ही पर ठीक रहै छै ने, गैस में संभव है? कते जरना लगैया जरी से नहीं बुझै छियै। चलिए भऽ नहि जेतै सर। कहलियै की की ई ताले अहाँ फाड़ू आ हम ताबत ई सब लऽ कऽ आ जाइ छी चूल्ही पजार, माय बैसल है चूल्ही लग। बात बुझलियै? आ ई बच्चा के नहि चाही। बाबू बड़ केने रहे कि जौन? घर वाला गुलामे होइ छै ने घरवाली के, जौन बुझू या बन बुझू या गुलाम बुझू। हे एहिसँ बढ़िआँ कतहु जाकऽ कमायब तऽ किछु रोजो भेटत। आब नहि मानब बातो हो दिक्कते ने। धौ हे रुक ने, एकरा ई देख। पूरा दुनियासँ जीत सकै छी लेकिन घरवालीसँ कखनो नहि। रुक ने, ई ढेंग देलकै ने, या तऽ तोरे चीर देबो या अपने चिरा जायब। जल्दी जल्दी हाथ चलाबो ना, एगो गलत जरना आनल तो जरने में सटि गेलो। आ कह बेलवा आनल को अथी मुरही के बोरा? नहीं, वो नहीं होबा। एमे कथी भुजि देबै? हाथ हम भुजि दियै? ताले तिल भुजू ना, ये भ गेलै। तीन टा पुतोहु छै हमरा, तीन टा। तीनू पुतोहु में से कोनो एकटा के सिलाई सिलाई बनबै लए नहि आबै छै। कैला खिसियाल छी मैं? खिसियाउ नहि। कैला? एकटा कतऽ गेलौ, एकटा कतऽ गेलौ? आ चिकन मुही वाली कतऽ छौ? चिकन मुही वाली के घर वाला विदेशी फोन में लागल है। बुझलियै? सब काम करी मगर बेटा सबके विदेश नहि पठाबी, नहि तऽ घर वाली सब मोबाइले में रहतो लागल, दिन राति घुसि जेतो मोबाइले में, साउस के के देखते? बहुत लेट बुझाइ भऽ गेल, बड़ा भीड़ छलै। कथी करतै, बहुत लेट भऽ गेल। जतऽ जाइ छी ओहि सैटे जाइ छी। कथी कहू, मारे भीड़ छलैया। तऽ बड़ भीड़ छलै। अहाँ छी बात बनाउ ने, केकरो लऽ के गेल रहली होई। भगवान, विश्वासे न हो जाए, बहुते आदमी जुटल है वहाँ। ला बात बनाउ ना, केकरो लऽ के गेल रहल होई तऽ बात बनबै। लाइन में लागे पड़लै। लो हम जाइ छी। भैया जरना फाड़िए देखियो केनका। हम सुन ए सब पहिले के बनबै, हम घर में अहाँसँ बात करै छी। रखू, बादमे बात करब। रखू रखू रखू। गे my गे, बा लूर न रंग कंसार बुटै छै। उठ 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 से लोक ले के पूरा चूड़ा के हेरा देलकै। लूर ढंग हम नहि आ चाव चाव करऽ लगै छै। दीदी अहाँके लूरि तऽ हबे, लेकिन ऐसे फुर्सत रहत तब ने करबै। तोरा सबके घरवला घरमे, हमर घरवला विदेशमे है तऽ ओतबो से गेली। नहीं नहीं नहीं, बैठू बैठू। हट हट सर, बाप पर अबै छै खाली हमरा। अपने में झगड़ा कऽ ले। कहै छै चारि पुत राम के एकोटा ने काम के, तीनू मुँह देखबै लए आयल छै हमरा। कथी कहै छथिन? हमहूँ तऽ कामे करै छी। हँ, बड़का फोन करनाइ काम छियै। आ हे गाल पर हाथ धऽ कऽ कला बैठल छै? नहि, ओहने दीदी। धऽ ने मीठा माइके। दै छियै। एक रत्ती हम जे घरमे घुसि जाउ तऽ एकरा सबके बुढ़ियो के पीर कऽ राखि देली तऽ। हमरा सबके लाइ बनबऽ नहि आबैया दीदी। खाली खाइ अबै हम। हम नहि बनेने छी तऽ कथी आ करबै? घरवला सब बतियाइयो, तोरा सबके कोनो चीज अबो कर। दीदी। भेल माय? अहाँसँ कमे बतियाइ छी। जो दैया माय। हाँ बा कनिया। कैला वाला मुँह छै लटकल? नहि खुशी हेबै। तऽ अहाँ हटथिन तऽ हट हम। बैठ जे करै छै से कर। कहै छै आँच लगबै कालमे भागि गेल, धुआँ लगतौ। अखन भूजै कालमे हमहूँ भुजबो। हटथिन, हम करै छी। माय। हाँ। हटि जइयौ करबी? हम करै छी। दीदी करतै। ले कर, देख एकोटा जे खराब भेलो चिकन मुही वाली तब देखबै छी तोरा। ले कर। नहीं होते बैस। खराब। ले हम कैला जाइ पिताइ छी, ले। छी। पबनियो दिन में किच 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 किच, बाप रे, पबनियो के दिन में माय कते पिताई है से की जाने गेली। आ ये दुनिया में साउस नहीं लोग के के जाने गेली, नीको बात में ओकरा बेजाइए लगैत रहै छै। बजही के मतलब दोसर ढंग के बात न। माय कोनो खराब न है कनिया, माय के बोलिए है, वो नहीं बोलिए। दीदी, माय के भगवान जेहने मोट शरीर देलकै नै तेहने पीठी कुटि कुटि के भरि देने। चुप, ओना नहीं बजे पड़ी केना हेतै, ओ तो साउस नहीं। की कहू दीदी, नीको बात माय के कहै छै ने तऽ ओकरा बेजाइए लगैत रहै है। तोरा सबके तऽ आइ एलै बियाह कऽ कऽ, आ हमरा सबके बियाह कऽ तऽ भऽ गेलै कते साल। खराब रहो बढ़िआँ रहो, अपना सब तीनू बहिन मिल कऽ ओकरो कनि बढ़िआँसँ राखऽ पड़तै। आ बजै तऽ बाजै, ई बातके कान नहि धरतै, एहि कानमे सुन, ओहि कानसँ उड़ा। होतै दीदी, उहे तऽ करै छी एते दिन से मोटके के। फेर बाप रे बाप, तोरा कहै छियौ ने, चुपचाप रह। सुनि लेतै माय तऽ ओकरो मनमे दुख लागि जेतै। की करबही? एले। जखन से फाटते छ तो चल ना, आँच लागि गेलै। पकड़ ने, भग तऽ गेलै। चल धला, तू धला ने। धर ने, सबटा काज हमही करियौ। कथी करबह? धला ने, धला, चल। बनबै छौ सब मिलकऽ? हँ, बनबै छी, चल। खोल चप्पल, खोल न पहिले। खोलि देबै, चल, धर लो। राख ने, राख ने। ए बेलवा गेलै एतै से जरना के चैला अलै घर में। ए हम न जैती तऽ अयबो न करी। रे कही तऽ के फड़ल गेल जरना? हम न जैती ना तऽ उहे रहि जाए। रे हट, ए हमरा तऽ पूरा विश्वास छै, जा देर अहाँ नहि आयब एकरा दुनू बेलूरी से कतहु नहि हैत। है एकरो बुते कहाँ कतौ होइ छौ, जब भौजी हो तब होइ छौ। कनि होइक दै छै। एना नहि कहियो बौआ, बुझली? हमरा दियादनी सबके नहि कुछ कोइ, सब करे है। एक रति जरना फाड़ लिए करऽ लगलिए। है, अहाँ तऽ नहि कहू एना, गर्मी लगैत होत। आ भैया विदेश गेल है। अरे हाँ। तऽ एतबो ना हम तो करबो। गदैया गदैया गैया कही गो दिल रहे सीने के भीतरिया, ओ दिल लागल बा देवर से। चुपे चापे रहू, लइयो नहि खियाब। कथी करै छियै? काम ना है? तऽ आब कोन काम है? जरना तऽ फाड़ि देलियै। औरो काम है। भैया के काम में मन न लगिए भौजी, बुझली? भौजी हमरा नहीं सुनाबे, सबसे छोटका दुलरुआ हम ही छी। देखो तो ने किया पूछ पूछ ये सुनबै। हाँ। ई कवन जादू कैला, हमरा के काबू कैला, सांस में हमार तू समैला, सांस में समैला हमार हो। अहाँके कोनो काम ना है? कोन काम रहते? इहे दुआरे कहे माय हट हट, हम भुचब, हम भुचब, सट्टा सट्टी करे दुआरे। बाप रे, केना बजै माय? केना बजै छी? हमरा जकाँ साउस जे भेटतौ ने तऽ तीनू के कल्ला पर मसल्ला पीस दैतौ। छोट देवर है या बैठिए गेल तऽ की भऽ गेलै? हिनका तऽ आर खुशी होइके हे, एना भन बनेबी सन बनेबी तऽ लाइ ताइ नहि जे ओरिएला तऽ हम तोहर सबके कल्ला पर मसल्ला पीस देबो आब। दीदी, ठीके तऽ कहैया माय, अहूँके ओना नहि गाल में गाल सटाबे के चाही। आ हे, ई हम कमार बन के थूथ नहि झड़ि जेतौ। गेदैया सब इहे सब मनमे पालै छै। छोट देवर हब हमरा आ धिया पुता जे हने गाल में गाल कथी तऽ गोदियो में बैठ रहतै तऽ होतै आँय। अपन लोल समट तू, अपन लोल समट के राख। हमर सबके साउस रहे, एक भोरे कहते अंगना नीप, घर नीप, चूड़ा कूट, मुरही भूज तब बना, आ तोरा सबके बोरे के बोरे आनि के देलियो तऽ तीनू गाल बजा के बनबै छै। इहो भाषण कते करे बाली। बजने बियाकुल छथिन। बजने पहिलका बियाकुल जमाना अभी कोन बेटी पुतोह रहतै? ए कहै छै बूढ़ भऽ गेलौ, नाक लगले अछि। माय, हम एकोटा नहि किछो करबो आ नहि हम एतऽ रहबो, हम जाइ छियौ। अहाँके जरूरी हम नहि है, सुतऽ जाउ नहि ना, जाइ छियौ। जाउ ना। दीदी, कान फाड़ि देलक हमर। कगिनिया बुढ़िया काई काई पबनी तिहार सबके डैक लेतै। दीदी, दीदी। बक, मूड आउट भऽ गेल, हम नहि कुछो बजबै। मूड अपने करू अहाँ, ओहने भर भरी चर चर ही बजै छै। नहीं नहीं ऊ त चरचरी एकरा दिमाग में कथी भेलै से कहता देवर हे कनी गाले में गाल सटाल के तो ओकरा कथी बिगड़ गेलै। गए कजरी ओना नहीं कर। कहाँ कुछो करी, हमहूँ तऽ हँसिए कैलियै। हाँ तऽ भऽ गेलै चुप। लेकिन जे कहबे बा। हाँ भैया। भौजी हाथ के जे चुरलाई बनि रहल छौ तकर तऽ बाते किछु और छौ। मत पूछा। आ उ जे हो ना चुड़ैल आ उ जे हो नागिन। नागिन जे कथी कहियो बाते छोड़ा तो जे चलि अयला ना। हाँ। तो हमर वाली बाप रे हम भाभी के कहलियै एगो गीत जे सुना दू। हाँ। बुझलियै? सुनलकै ये गीत तऽ ओ मिठ्ठा के कटै छलियै, बुझाइ छलियै कि हमरा काटि देतै ना, तऽ हम डर से भऽ गेलियै। कथी कहियो? बाप रे कनेक सटि गेलियै वएह भाव साथे तेना ने रमोल वाली ताकऽ लगलौ जे भेल जे नागिन जकाँ फुफकार छोड़त आ ओतहिसँ विष धऽ देत देहमे। मिठ्ठा पर जे कचरै छलैया तऽ हम डर से भऽ गेलियो। बाप रे। अरे रात के मारबो करै छौ? कथी कहियो मारी तऽ नहि है, लेकिन कथी कहियो छोड़ा ना। जे कहा भैया, लेकिन भौजी जे गीत गबै छौ मत पूछा दिल के छू जाइ छौ। अरे बुड़बक छै, भौजी के गीत नहीं सुनल कर, रोमांटिक गीत सुनेतो आ बाद में निर्गुणो बदलि जेतौ। लेकिन बहुत नीक गीत गबै छौ। आ छोड़ ना, आराम कर दे हमरा। भखर जेतै ना। दीदी स्टीले वाला दिए बड़का होतौ बड़का केला उछल लिये, एकरा कनी चलबऽ दे हमरा। हे एहि बोल धरू आ कनी मुरही आनि कऽ धरि ओहिमे बढ़िआँ से रखू। वाह मुरही कनिया धरू तऽ। धरै छी। दीदी सुन सुन लगी एगो गीत गइयौ ना। हमरा मूड नहि ठीक हो, हम नहि गीत गेबै। अहूँ धिया पुता के बात ला केना करै दीदी छी? हम मजाक में कहली, देखली ना ओ काम धंधा न कऽ के बैठल छलू ओहि दुआरे केना हम बुरा मानि लेली से कहू तऽ। दीदी अहूँ ना गीत सुनबा? हाँ। रेलिया बैरन पिया को लिए जाए रे, रेलिया बैरन, रेलिया बैरन पिया को लिए जाए रे, रेलिया बैरन। कहै छै अरे चूड़ा मुरही लाएंगे, मीठा कलाई बनाएंगे। हाँ ठीक है। काहे में ठीक है, बहुत ठीक है। आ चूल्ही में झरकाएंगे, सबको आज दिखाएंगे। ठीक है। हाँ। हाँ। और मिल में से मुरही का लाई सबको खिलाएंगे। आ दिन भर चाहे जहाँ रहियो हमार सासू लाई बना। रे छौड़ा सब इम्हर आबै जा जो। हमार सासू आ दुनू इम्हर आ। आ ना दुनू गोटे। त खाइ ला अइहो हमार सासू, लाई बन जइयो त खाइ ला अइहो हमार सासू।